तऽ विद्यार्थी पढ़बो करथिन आ पढ़लाके सङ्गे सङ्गे ओहि चीजके ओ देखबो करथिन कऽ कऽ, तखन हुनका जाहि दिस मोन लगतनि। केओ I P S वाला काज की छै से बुझथिन तखन ने, जखन बुझथिन जे साइंटिस्ट काज की कऽ रहल छै तखन ने हुनका अन्दरमे इच्छा जागरूक हेतनि कि हम साइंटिस्ट बनू कि I P S बनू कि कलेक्टर बनू कि प्रधानमंत्री बनू। तिवारी 4 लाइन लिखने छथि युवा के लेल कि कथानक व्याकरण समझे तो सुरभित छंद हो जाए, हमारे देश में फिर से सुखद मकरंद हो जाए, हमारे मेरे ईश्वर मेरे दाता ये भारत मांगता तुमसे, युवा पीढ़ी संभल करके विवेकानंद हो जाए। शिक्षक दिवस जे छै से लगातार पछिला जे छै से लगातार से मनायल जा रहल छै, जाहिमे शिक्षक दिवस के अवसर पर में जे छै से विद्यार्थी सब अपन शिक्षक के उपहार के तौर पर में केओ कलम बहुत रंग के गिफ्ट दऽ दै छथिन कि एहिसँ शिक्षक के जे छै से आदर भऽ जाइ छै। एहि सब विषय पर में एखन बातचीत करब। हमरा संग जे छै से एखन एकटा शिक्षक छथि, सबसँ पहिने हुनका हमसब स्वागत करबनि। सर बहुत बहुत स्वागत है जागू मैथिल चैनल में। धन्यवाद। चाहब जे पहिने अहाँ अपन परिचय दऽ दियनि। हमर नाम त्रिपुरारी नाथ झा भेल और हमर एजुकेशन पटना से भेल अछि। हम बी सी ए केलहुँ, ताहिके बाद पी जी केलहुँ। सबसँ पहिले हम आई I T के प्रिपरेशन करैके लेल पटना गेल रहौँ, लेकिन हमर फिजिक्स पेपर कनि वीक रहै जाहिके कारणसँ हम आई I T के क्रैक नहि कऽ पेलहुँ। ताहिके बाद हम डिसीजन लेलहुँ कि गाँवके बच्चाके ओहि चीजके बारेमे जागरूक कयल जेतै जतऽ बेस मजबूत होइ छै, जाहिसँ कि ओ आई I T मे सफलता प्राप्त कऽ सकै छै। ई हमर कुल मिलाकऽ परिचय आओर डिसीजन छी आ ओहिमे हम निरन्तर प्रयासरत छी जे अपन गाँवके बच्चाके लऽ कऽ कि हमर गाँवके युवा पीढ़ी एकटा सफल आओर सही रास्ता पर जाय। सर हम चाहब जे पहिने ई बता दी जे एकटा शिक्षक और एकटा विद्यार्थी के संबंध की हेबाक चाही। सबसँ पहिने तऽ हम अहाँके जागू मैथिल चैनल मिथिला मैथिली के कोटि कोटि नमन और धन्यवाद करै छी और आशा करै छी कि अहाँके चैनल एनाही आगू बढ़ैत रहए और समाजके जागरूक करैत रहए। सबसँ पहिल बात छै जे शिक्षक और विद्यार्थीमे सम्बन्ध, शिक्षक और विद्यार्थीमे सम्बन्ध ओनाही होइ छै जेना पिता और पुत्रके होइ छै। लेकिन पिता और पुत्रके पहिला बेर जे सम्बन्ध होइ छै जखन पिता ज्ञानी रहै छथिन और पुत्र अज्ञानी रहै छै, लेकिन शिक्षक और शिष्यके जे सम्बन्ध होइ छै ओ ओहोसँ बेसी प्रगाढ़ होइ छै। किया तऽ कवि लिखै छथिन कि गुरु गोविंद दो खड़े काके लागी पाँव, बलिहारी गुरु आपकी गोविंद दियो बताए। यानी कि हम अहाँ जे भगवान के नाम लै छी या भगवान के जाप करै छी ओहो कतौ न कतौ गुरु कृपा जखन भेलै हन तखने हम भगवान के साक्षात्कार केलहुँ या हुनकर दर्शन केलहुँ। ताहि दुआरे जीवन के सन्मार्ग पर जाइके लेल सफल जीवन के मतलब देखियौ दूटा चीज होइ छै, एकटा होइ छै कि राम के बारे में जाननाइ आ एकटा होइ छै कि राम के अपन जीवन में उतारनाइ। तऽ राम के बारे में जाननाइ के मतलब भऽ गेल जानकारी आ राम के बारे में जीवन में उतारनाइ के भऽ गेल अहाँके ज्ञान। तऽ आइ काल्हि के जे शिक्षक और शिष्य में जे सम्बन्ध छै एहिमे कनि प्रगाढ़ जे प्रेम छलै ओ प्रेम में अभाव भऽ रहल छै। ताहि दुआरे हम इएह कहब जे शिक्षक और शिष्य के जे सम्बन्ध होइ छै ओ हरदम पारदर्शिता रहबाक चाही कि शिक्षक किछु बजथिन या बिना नहियो बजथिन तऽ शिष्य ओहिके अभाव देख कऽ यदि शिष्य ओहि माहौलके ओहि परिस्थितिके समझि लेलक तऽ अहाँ बुझियौ शिक्षक और शिष्यके जे ई सम्बन्ध छै ओ आदर्शवादी रहतै। बहुत नीक एखन कहलहुँ। हमरा सबके बीच एकटा सवाल आओर अइ जे शिक्षक दिवस जे एखन मनायल जा रहल छै एहिमे मानि लिअ बहुत विद्यार्थी द्वारा हमरा सबके ई देखल गेल जे शिक्षक के सिर्फ उपहार देल जाइ छै और पैर छू के प्रणाम कऽ लेल जाइ छै, कि एहिसँ एकटा शिक्षक और एकटा विद्यार्थी के जे मर्यादा छै तकर इएह पालन भेलै या फिर एकर किछु विशेष हेबाक चाही? देखियौ शिक्षक दिवस सबसँ पहिने मनायल किया जाइ छै, कोनो न कोनो चीज यदि मनायल जाइ छै तऽ ओ पक्का छै, ओ 100% श्योर छै कि ओ व्यक्ति एहि देशके लेल अपन सर्वोच्च योगदान केने हेतै। तऽ सबसँ पहिने एतऽ शिक्षक दिवस मनबैके तरीका गलत छै। सबसँ पहिल बात छै जे शिक्षक दिवसके मतलब की होइ छै, बच्चाके डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णनके बारेमे जानकारी नहि रहै छनि। डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन जी जे छलखिन ओ भारतके प्रथम वाइस प्रेसिडेंट ऑफ इंडिया रहथिन भारत के प्रथम उपराष्ट्रपति और दोसर राष्ट्रपति बने के हुनका सौभाग्य प्राप्त भेलनि जे 1962 ईस्वी में। तऽ सबसँ पहिल बात छै जे अधिकतर बच्चा के तऽ ई पते नहि छै जे हम शिक्षक दिवस मनाबै किया छै। मतलब हुनका कोनो भी काज जे ओ करै छथिन तऽ ओ अपन गोल के पता नहि रहै छनि जे हम ई चीज कऽ किया रहल छियै। शिक्षक दिवस के मतलब छै जे हम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन के जीवन से सीख लिए, लेकिन बच्चा के कंटेंट के नॉलेज नहीं छै। बच्चा कहिया से शिक्षक दिवस मनायल जाइ छै से पता नहीं छै। डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन के जन्म जे छै ओ 5 सितंबर 1888 ईस्वी के भेल रहै, लेकिन ई शिक्षक दिवस जे मनायल जाइ छै 1962 से, जखन ओ दोसर बेर दोसर राष्ट्रपति के रूप में भारत के दोसर राष्ट्रपति बनला। शिक्षक दिवस ओ उपराष्ट्रपति सेहो रहे, ओ राष्ट्रपति सेहो बनला। ओ भारत के सर्वोच्च नागरिक पुरस्कार से सम्मानित सेहो छथि 1954 ईस्वी में। लेकिन हुनका से जखन बहुत सारा बच्चा स्टूडेंट जाकर मिललखिन और कहलखिन सर हम अहाँके जन्मदिन मनाबऽ चाहै छी, तो उपराष्ट्रपति के पद पर सेहो गौरवान्वित छलाह, राष्ट्रपति के पद पर सेहो छलाह और हिंदू विश्वविद्यालय बनारस हिंदू विश्वविद्यालय के ओ वाइस चांसलर सेहो रहल छलाह। लेकिन ओ कहलखिन जे हमरा शिक्षक के पद पर रहै में बेसी गौरवान्वित महसूस होइए और ओ अपन बड़ा दिल होय के परिचय देलखिन कि ई केवल अहाँ हमर सम्मान नहि करू, 5 सितंबर से 5 सितंबर के दिन अहाँ समाज के जते शिक्षक छै हुनकर सम्मान करियौन, ताकि एहि सम्मान पेला के बाद स्टूडेंट यानी कि विद्यार्थी और शिक्षक के जे संबंध छै ओ और प्रगाढ़ हेतै और ओ अपन 100% दै के कोशिश करथिन, ताकि कोनो भी समाज ओ चरमोत्कर्ष पर पहुंचत जाहिके लेल ओ ललायित यऽ। बहुत सुंदर। चाहब जे मानि लिअ जतेक भी विद्यार्थी, जेनाकि अहाँ लगमे अहाँ एखन कहलियै यऽ जे मानि लिअ बहुत एहन विद्यार्थी छथि जिनका सर्वपल्ली राधाकृष्णन जी के बारेमे नहि जानकारी छनि, तऽ एकटा टीचर होइके नाते, एकटा शिक्षक होइके नाते ई सब गोटाके दायित्व बनै छनि जे मानि लिअ जेना इतिहासमे जे छै से हमसब बाबर औरंगजेबके बारेमे हुनका ओहि बच्चाके जानकारी दै छियै, लेकिन एहि सबके बारेमे जानकारी नहि दऽ पाबै छियै। तऽ आखिर एहिमे मानि लिअ जतेक भी आओर टीचर सब छथि हुनका सबके की संदेश अहाँ देबऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिल बात छै जे कोनो भी अहाँ फंक्शन के मनाबै छियै तऽ ओकर की उद्देश्य छै। कोनो भी बड़का काज के सफलतापूर्वक समाप्ति के लेल एकटा प्लानिंग हेबाक चाही। बच्चा आइ अला, टीचर्स डे मनेला और बच्चा चलि गेला, ओहिसँ की सीख लेला? तऽ सबसँ पहिल बात छै जे एतऽ शिक्षक के अपना आप में सुधार करऽ पड़तनि कि ओ ओहि बच्चा के कंटेंट देथिन कि ई जे विभूति छला हमरा देश के ओ कते बड़का अपन योगदान दऽ कऽ गेला हन एहि देशसँ। तऽ सबसँ पहिल बात तऽ बच्चा के अवेयरनेस जागरूक करू कि ई जिनका पर हम शिक्षक दिवस मना रहल छी आखिर ई की उपलब्धि एहन हासिल कला कि हुनका जन्मदिन पर हम शिक्षक दिवस मना रहल छी। तऽ सबसँ पहिल बात तऽ आइ काल्हि के बच्चा जे छै से शिक्षक दिवस के मनोरंजन के केंद्र बना देलक हन, ताहि दुआरे शिक्षक नहि आदर्शवादी बनि पाबै छथि आ नहि बच्चा अपन लक्ष्य पर पहुँच पाबैया। अखन जे हमर समाज में यऽ ने ओ डिस्ट्रैक्शन बेसी छै, भटकाव बेसी छै, बच्चा टीचर के बात कम सुनै छै, नहि बुझलियै, दोसर तरह के मनोरंजन में ओ बेसी उत्साहित छै। तऽ सबसँ पहिल बात छै जे एक दिन में सुधार होइके चीज नहि छै। कोनो भी जे फंक्शन छै, चाहे ओ 15 अगस्त होय या 26 जनवरी होय या शिक्षक दिवस होय, ओहिके लेल सबसँ पहिने बच्चाके एकटा होमवर्क कऽ के आबऽ पड़तै कि एहि पर हम की बजबै, हुनका बारेमे हम की बजबै, हुनकर बुक हम पढ़लियै कि नहि, ओ जे बुक लिखलखिन ओहिसँ हम की सीख लेलियै, हम की प्रेरणा लेलियै। फेर हम वएह कहब जे एतऽ लोक इन्फॉर्मेशन लै छै लेकिन ओ उतारैके कोशिश नहि करै छै। भगवान राम अपन पिता के एकटा वचन के पालन करे के लिए कहलखिन जब वचन भी था थामना, आदेश भी था मानना, किस तरह सोचो स्वयं को धर्म पर तुम रख सकोगे, बोलो कहाँ तक टिक सकोगे यदि राम सा संघर्ष हो। तो सर्वपल्ली राधाकृष्णन के जन्मदिन पर शिक्षक दिवस मनाने ने जते आसान काज छै ओतहिए हुनकर आदर्श पर खरा उतरनाइ उतनी कठिन काज छै। ताहि दुआरे हम एहि समाज के और शिक्षक के सबसे पहिने यह संदेश देबऽ चाहबनि और हमहूँ अपना आपके ओही रास्ता पर उतारऽ चाहै छी कि सबसँ पहिने हुनकर आदर्श के पालन कयल जाय, ताकि जे हम मनाबै छियै ओ वास्तविकता में जमीन पर देखाई दे। अहाँ के नजर में एकटा कुशल विद्यार्थी के मानि लिअ की गुण हेबाक चाही? देखियौ, स्वामी विवेकानंद के शब्द में यदि कहबै तो ओ एकटा कुशल विद्यार्थी के गुण में बतेलखिन हन। सबसँ पहिला बात कि do not spend your energy in talking but meditate in silence and becomes a dynamo of spirituality. सबसँ पहिने ओ कहलखिन हन कि सबसँ पहिने विद्यार्थी एकटा विनम्र स्वभावके हेबाक चाही, ओ शान्तचित हेबाक चाही, जते जरूरी छै ओतनी बजबाक चाही। किया तऽ विद्यार्थी जीवनमे हम ककरोसँ सीखैके लेल जाइ छियै, यानी कि हमर जे दिमाग छै ओ खाली छै। जाबेर तक हमर दिमाग भरतै नहि ताबेर तक हम ओहि ज्ञानके बारेमे जानबै नहि, आ जाबेर तक हम कोनो चीजके बारेमे जानबै नहि ताबेर ओहि चीजके बारेमे हम किनको बता नहि सकै छियै। ताहि दुआरे सबसँ पहिल बात जे छै, सबसँ पहिल बात कि विद्यार्थीके सबसँ पहिने विनम्र बननाइ। विद्या ददाति विनयम, विद्या विनम्रताके ओर खींचै छै। ओना स्वामी विवेकानंद विद्यार्थीके बारेमे कहला हन कि सबसँ पहिने चरित्रके निर्माण करू। We want that education by which character is formed, the strength of mind is increased, the intellect is expanded and by which one can stand on one's own feet. कि हमें ऐसी शिक्षा की जरूरत है जिससे हमारा चरित्र का निर्माण हो। तब फेर अतः बात बोले जी चरित्र ककरा कहै छै, तऽ राम के चरित्र से सीखियो, कृष्ण के चरित्र से सीखियो कि वचन के पालन करनाइ, नियम के पालन करनाइ, अनुशासन में रहनाइ, यह चरित्र छियै। एक दोसर से प्रेम भाव, जतऽ पशु पक्षी सेहो आबि जाइ छै। जतऽ एक बेर ओ घटना सुनने हेबै कि एकटा भैयारी जे छै से हंस के तीर मारि देलकै, तऽ एकटा भैयारी मलहम पट्टी केलकै। तऽ हमर धर्म कहैया हिंदू धर्म, हिंदुत्व के सर्वोच्च हिंदुत्व के परिचय दैया कि मारे वाला से बेसी बचाबै वाला के, सिद्धार्थ के जी बचाबै वाला के अर्थ होइ छै। तऽ जाबेर तक हमर युवा जेनरेशन ई नहि बुझथिन कि हमर सीनियर सिटीजन, हमर माय बाप के कर्तव्य प्रति कर्तव्य की छी, हमर समाज के प्रति कर्तव्य की छी, जाबेर तक शिक्षा सिखबै छै कर्तव्य। देखै छियै कते बड़का बड़का I S बनि जाइ छै, I P S बनि जाइ छै, यदि हुनका लग ज्ञान रहितनि तऽ ओ चोरी नहि करथिन, बेईमानी नहि करथिन। तऽ हुनका लग ज्ञान नहि छनि, हुनका लग कंटेंट छनि, हुनका लग इन्फॉर्मेशन छनि, लेकिन ओ संस्कारसँ संस्कार रहित शिक्षा भऽ गेलै। कि ओ संस्कार जे होइ छै ने, वेदांत में कहल गेल छै धर्मो रक्षति रक्षत। अहाँ धर्म के रक्षा करबै तऽ धर्मो अहाँ के रक्षा करत। अहाँ जखन भी अहाँ देखियौ बड़का बड़का फिलोसफर सब, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन ओ बहुत बड़का फिलोसफर छलाह, दर्शन शास्त्र के ज्ञानी रहथि, राजनीतिज्ञ छलाह। एकेटा गुण हुनका में नहीं रहनि, हुनका में चतुर्मुखी गुण रहनि और ओ एकटा शांत प्रवृत्ति के आदमी छलाह। तऽ जखने देखबै जे कोनो भी व्यक्ति ज्ञानी भऽ जाइए, हम फेर कहै छी इन्फॉर्मेशन वाला व्यक्ति के बात नहीं करै छी, ज्ञानी व्यक्ति के, तऽ सबसँ पहिने हुनका में विनम्रता आबि जाइ छनि। हुनका में एक दोसर समाज के जते भी छोट वर्ग नीच वर्ग सबका भेदभाव खत्म भऽ जाइ छनि आ ओ हरदम डब्ल्यू एच ऑर्डन कहने रहथिन कि अच्छा समाज वह नहीं है जिसके अधिकांश लोग अच्छे होते हैं। अखन यदि हम अधूरा बात एते बाजि देबै तऽ कहते जे पागल छै यार। वो कहने रहथिन जे अच्छा समाज वह नहीं है जिसके अधिकांश लोग अच्छे हैं, अच्छा समाज वह है जिसके कुछ अच्छे लोग अपने बुरे लोगों को अच्छा बनाने में प्रयत्नशील होते हैं। ई एकटा विद्यार्थी के अंदर जे छै से एकटा गोल हेबाक चाही, अर्थात जीवन के एकटा लक्ष्य हेबाक चाही। ओ लक्ष्य जे छै से कोनो भी विद्यार्थी निर्धारित नहि कऽ पाबै छथिन। हम चाहब जे कोनो भी विद्यार्थी अगर अपना जीवन में एकटा लक्ष्य बनाबऽ चाहथिन तऽ ओ केहन प्रकार से बनेथिन, अपना आप में की मानि लिअ मोन में विचारथिन आ तकरा बाद लक्ष्य के निर्धारण करथिन। देखियौ, हम ई आवाज जे छै ई लक्ष्य निर्धारण संबंधी या विद्यार्थी के जागरूकता के संबंधी हमरा जतऽ ततऽ मौका भेटल हन हम ओतऽ बाजलियै हन। सबसँ पहिल बात छै जे विद्यार्थी जन्मसँ किछु नहि बुझैत रहै छै। अहाँ जखन समाजमे अवेयरनेस, आइ देखियौ विद्यार्थी पढ़ै तऽ छै लेकिन ओ पढ़ै छै जेना मानि लिअ अहाँके कहब एप्पल, तऽ एप्पल मतलब अहाँ बुझबै सेब, आ सेबके अहाँ घरमे देखने छियै तऽ अहाँ बढ़िआँसँ बुझि जेबै। That means अखनका एजुकेशन थियोरेटिकल छै। यदि हमर सोसाइटीमे लेबोरेटरी के व्यवस्था भऽ जेतै, लैब के व्यवस्था भऽ जेतै, तऽ विद्यार्थी पढ़बो करथिन आ पढ़ला के संगे संगे ओहि चीज के ओ देखबो करथिन कऽ कऽ, तखन हुनका जाहि दिस मोन लगतनि। केओ I P S वाला काज की छै से बुझथिन तखन ने, जखन बुझथिन जे साइंटिस्ट काज की कऽ रहल छै तखन ने हुनका अंदर में इच्छा जागरूक जागरूक हेतनि हेतनि कि हम जे हम साइंटिस्ट साइंटिस्ट बनू कि I P S बनू कि कलेक्टर बनू कि प्रधानमंत्री बनू। आइ काल्हि के बच्चा के 10 पास कऽ लै छै तखन तक एहि बात के जानकारी नहि रहैया कि हमरा कोन क्षेत्र में जेबाक यऽ। जखन भी अहाँ लग डिफरेंट डिफरेंट ऑप्शन रहत तखन ने अहाँ बुझबै कि एहि क्षेत्र नीक लगतै कि एहि क्षेत्र नीक लगतै कि एहि क्षेत्र में जेबाक छै। लेकिन एतऽ तऽ ऑप्शने के अभाव छै बहुत बड़का समाज में। लगभग जे भोज होइए एक सालमे ओहिमे 1.5 करोड़ रुपैआ खर्च होइ छै, हमर आकलन यऽ। लेकिन एकटा लाइब्रेरी बनैके लेल, एकटा लेबोरेटरी बनैमे डेढ़ दू, बेसीसँ बेसी 5 से 10 लाख रुपैआ लगतै। आओर हाबी बौआरमे जेहन व्यवस्था छै, ओहिमे 5-10 लाख रुपैआ कोनो बहुत बड़का बात नहि छै। ओहिसँ की हेतै? जखन बच्चामे बचपनेसँ जानकारी रहतै, जखन बच्चामे बचपनेसँ रुचि रहतै। कहै छै जे सचिन तेंदुलकरके रुचि बचपनेसँ रहै क्रिकेटमे। आइ तक देखलियै हन कि 10 के बाद किनको रुचि जगलनि हन? तऽ हमर बच्चा मेहनत तऽ करैया, लेकिन हुनका लग दिशा नहि छै। अहाँ यदि सकरी वाला गाड़ी पकड़ि लेबै तऽ अहाँ एहन नहि छै जे अहाँ मेहनत नहि केलियै या अहाँ पाइ नहि खर्च केलियै, लेकिन बहेरा कखनो नहि पहुँच सकै छियै। तऽ सबसँ बहुत बड़का जे बात छै, ओ डायरेक्शनके बात छै। हमर समाजमे जेहो योग्य व्यक्ति छै, ओ एकोटा सेमिनार नहि आबि कऽ करै छथि। मतलब हुनको ई बातके पता नहि छनि कि हमरो समाजके प्रति किछु दायित्व हेबाक चाही। हम कहाँ कहै छी जे अहाँ अपन ड्यूटी छोड़ि कऽ आबियौ, लेकिन जखने संडेके मौका भेटैया, आइ तऽ टेक्नोलॉजीके दुनिया छै, अहाँ दिल्लियोमे रहब, मुम्बइयोमे रहब, तैयो अहाँ अवेयरनेस, अहाँ वीडियो कॉन्फ्रेंसिंगके जरिए बच्चाके बीचमे जागरूकता फैला सकै छी। एनाही एकटा पिछड़ल इलाका छलै गयामे पटुआ टोली, जकरा एखन विलेज ऑफ आईआईटीएन कहल जाइ छै। ओतुका एकटा बच्चा आईआईटी बनलखिन। ओ आईआईटी बनलाके बाद अपन जते समुदाय छलै, ओकरा जागरूक केलखिन। तऽ ओहि बच्चाके जे पेरेंट्स रहै, ओ पेरेंट्स ओहि बच्चा सबके, अपन अपन बच्चाके सिखेलखिन कि ई अहाँके लेल भगवान छै, ई जे कहता से बात मानू। आइ देखियौ, हर साल ओहि गाँवसँ 6 से 7 गो आईआईटी निकलैया, जेकि हमर अहाँके गाँव जे यऽ उतरबारि टोल, गाँव हाबी बौआर, ओहिमे उतरबारी टोला जे यऽ, अहूसँ ओ छोट मोहल्ला छै, ओतऽ हर घरमे अहाँके एकटा या दूटा आईआईटीएन भेट जायत। That means O village of IITian के नामसँ प्रसिद्ध भऽ गेलै। तऽ ककरो ने ककरो तऽ योगदान करऽ पड़तै ने। जाबेर तक अहाँ बच्चाके जागरूकता नहि देबै, ताबेर तक ओकरा इंटरेस्टे नहि छै। सबसँ पहिने तऽ ओकरा इंटरेस्ट जगैयौ। तऽ एतऽ इंटरेस्ट जगबैके बहुत अभाव छै। सब आदमी के ज्ञान कम छनि। एहन नहि छै जे हमरा ज्ञान बड्ड यऽ, लेकिन सबमे किनको मे तालमेल नहि छनि। सबसँ पहिल बात छै जे हमर गाँवमे जते भी एजुकेशन यऽ, ओ लगभग संस्कार रहित यऽ। नहि बुझलियै? संस्कार रहित। हुनका मतलब धर्म से जाबेर तक अहाँ नहि जोड़बै ने, जाबेर तक अहाँ राम के नहि सिखेबै। तो दुनिया में सबसँ बड़का मैनेजमेंट गुरु राम छै। दुनिया में सबसँ बड़का मैनेजमेंट गुरु राम छै। आ राम के अहाँ देख लियौ, राम के जीवन से लिअ। राम के पत्नी के हरण भऽ गेलनि तऽ रावण कोनो बहुत बड़का तीस मार करने रहै। रावण के बाली सेहो हरा देने रहे और सहस्त्रबाहु सेहो हरा देने रहे। राम हुनका लग नहि गेला। राम सबसँ पहिने ककर हेल्प लेला? राम हेल्प लेला हन जे पद पर चलैया, सन्मार्ग पर चलैया। बाली अपन भाय के पत्नी के हरण पर ओ कुमार्ग पर छला, तऽ राम हुनका लग बल रहितो हुनकर सहायता नहि लेला। आइ जते भी राजनीतिक लोग छै, हम फेर कहै छी, जते भी राजनीतिक लोग छै, हुनका लग कोनो धर्म के केंद्र नहि छै। ओ धर्म के राजनीति करै छै, जेकि हेबाक चाही। धर्म के राजनीति नहि हेबाक चाही, राजनीति के एकटा धर्म हेबाक चाही। ओ रामायण से नहि सीखै छै कि राम जे भी काज कला, ओ गुरु के आदेश से कला। कृष्ण जे भी काज कला, ओ गुरु के आदेश से कला। हमर अहाँके गाँव के जते भी राजनीतिक दल छथि या राजनीतिक महापुरुष छथि, हुनका लग कोनो गुरु नहि छनि। हुनकर जते भी मंत्री संत्री छनि, हुनका लग एकोटा लग ज्ञान नहि छनि। ताहि दुआरे हमर समाज के विकास नहि भऽ रहल यऽ। तऽ सबसँ पहिल बात छै जे हमर समाज के यदि विकास के नजर से अहाँ देखबै, तऽ एकेटा वेपन छै, एकेटा अस्त्र छै, ओ छै एजुकेशन। ओ एजुकेशन तखने हेतै, 10 पास केलाके बाद अहाँ केतनो अवेयरनेस कऽ लेबै ने, तऽ 100 मे से 2% बच्चा सफल भऽ जायत, ओहिसँ किछु होयवला नहि छै। यदि 100 आदमी भोजन करतै आ 2 आदमी कमेनाहार छै, तऽ ओ फैमिली कहियो खुशी नहि रहि सकै छै। तऽ कहैके मतलब छै, हम अहाँसँ अनुरोध करब कि अहाँ अपन चैनलके माध्यमसँ एहि चीजके फैलाइयौ कि अपन समाजमे एकटा लाइब्रेरी आओर मोबाइल लेबोरेटरी सिस्टम भऽ जाय, जे घुमि घुमि कऽ हर स्कूलके बच्चाके जागरूक करे। आ एक बेर ओकर अहाँ इच्छाके जगा दियौ, बस इच्छा जगा देलियै ने, ताहिके बाद अहाँके काज ओतऽ खतम भऽ जायत। ओ बच्चा अपन लक्ष्यके खुद पाबि लेतै, लेकिन ओकरा सबसँ पहिने अहाँ उत्साहवर्धन करियौ। आइके समाजके जेना कोनो भाषा नहि यऽ, तऽ भाषा के सुंदरता के यदि अहाँके वर्णन करबाक यऽ, तऽ ओकर व्याकरण के ज्ञान हेबाक चाही। तऽ आइ काल्हि के युवा के आदर्शे गड़बड़ छै। आइ काल्हि के युवा कखन उठता, कखन सुतता, हुनकर कोनो ठीक नहि छनि। ताहि दुआरे ओ पथ भ्रष्ट भऽ गेल छै। लेकिन हुनका यदि पथ पर अयबाक छै, तऽ ओ कविता तिवारी चारि लाइन लिखने छथि युवा के लेल कि कथानक व्याकरण समझे तो सुरभित छंद हो जाए। हमारे देश में फिर से सुखद मकरंद हो जाए। हमारे मेरे ईश्वर मेरे दाता, ये भारत मांगता तुमसे, युवा पीढ़ी संभल करके विवेकानंद हो जाए। तऽ कहैके मतलब छै जे जाबेर तक अहाँ, हम बुझि लेलियै कि विवेकानंद एते बड़का आदमी रहथिन, लेकिन एते बड़का आदमी रहथिन ओहिके लेल ओ संघर्ष कते केलखिन। ओहि संघर्षसँ जखन अहाँ अपन आपके परिचय करेबै ने, तऽ किछु ने किछु अहूँमे किछु ने किछु, जेना एकटा मानि लिअ हम अहाँ मिथिलाञ्चलमे जकरा छठि पर्वमे एकटा छिट्टा कहै छियै, ओहि छिट्टामे यदि पूरा कालिक लागि जेतै आओर हम अहाँके कहब जे तालाबसँ पानि भरि कऽ आनू, तऽ ओ छिट्टामे पानि उठेबै, लेकिन ओहिमे पानि नहि रुकतै। लेकिन बार बार प्रयत्न केलाके बाद ओहिमे पानि नहि रुकतै, लेकिन ओहि छिट्टामे लागल कालिक जरूर धुलतै। ताहि दुआरे यदि छोट छिन एकटा अवेयरनेसके प्रयास कयल जेतै, तऽ हम कहै छी जे नहि 100मे सँ तऽ 50% यदि युवा सफल हेतै, तऽ हमर कहैके मतलब अहाँ 50% सफल व्यक्तिके पासमे छियै तऽ अहाँके बदमाशियो करैमे कनि दिक्कत लागत कि हम किनका बीचमे छी। तऽ सबसँ पहिल बात, आइ इलेक्शने आबैए, चुनावे आबैए, हमर समाजमे दारू तारी भांग गाजाके प्रवृत्ति भऽ रहल छै। ओहो तऽ ककरो ने ककरो बेटा छियै, ओहो ने ककरो ने ककरो भाय छियै। हमर कहैके मतलब जते हम अहाँ दुर्गुणके पाछू पाइ खर्च कऽ कऽ चुनाव जीतऽ चाहै छियै, यदि एकटा सही काज अहाँ कऽ देबै तऽ हर व्यक्ति, अंतिम तबकाके व्यक्ति अहाँके सपोर्ट करैके लेल तैयार भऽ जायत। लेकिन हम अहाँ डरि जाइ छियै, पोटेंशियल एनर्जी हमर अहाँके डिक्रीज रहैए। ताहि दुआरे ई समाज जे छै ने से मोर रिलीजियस भऽ गेलै हन आ लेस स्पिरिचुअल भऽ गेलै। मतलब ओ धार्मिक तऽ छै लेकिन आध्यात्मिक नहि छै। धार्मिक छै, ओ धर्म के पालन कऽ रहल छै, लेकिन धर्म सिखबै की छै ओहिके ओकरा जानकारी नहि छै। ताहि दुआरे सबसँ पहिल जरूरी जे छै, हम सब आदमीसँ इएह प्रार्थना करबनि कि समाजके जागरूक बनबैके कोशिश करियौ, आओर खासकर ओहि युवा वर्गसँ जे शिक्षित छथि, आइ इंजीनियर बनि गेल छथि या एस पी बनि गेल छथि, डी एस पी बनि गेल छथि या एम बी ए केने छथि, I am केने छथि, जे एहि समाजके कोनो ने कोनो तरहसँ उपयोगी कऽ सकै छथि, फायदा पहुँचा सकै छथि, हम ओहि वर्गसँ अपील करबनि खास कऽ कि ओ कमसँ कम एहि युवा पीढ़ीके जागरूक कऽ कऽ एहि समाजके आगू बढ़बैके काज करैत। शिक्षक दिवसके इएह महत्व भऽ सकैए। शिक्षक दिवस पर हमर कहैके मतलब एन्जॉय नहि, शिक्षक दिवस एकटा एन्जॉय नहि छै, ई एकटा जनहि दुर्गा पूजा हमर एकटा शक्तिके साधनके केंद्र छै, तनहि जनहि हनुमान जी लग बहुत गुण रहै, बहुत शक्ति रहै, लेकिन ओ कोनो शक्ति काज के नहि छलै जाबे तक जामवंत ओहि शक्ति के जगबै के कोशिश नहि केलकै। तऽ ज्ञान कोनो नया चीज नहि छियै, ओ हर व्यक्ति के अंदर में पहिले से विद्यमान छै। गुरु के सिखबै नहि छथिन, ओहिके जगबै के काज करै छथिन। तऽ हर गुरु के जामवंत वाला रोल निभाबऽ पड़तनि, तखने एहि समाज के युवा हनुमान बनतै, अदरवाइज किछु नहि भऽ सकैया। शिक्षक दिवस बहुत सुन्दर। एखन जे छै से अहाँ कहैत कहैत बहुत बहुत बात कहलियै, ताहिमे एकटा चीज पर मे अहाँ विशेष जोर जोर देलियै यऽ जे कोनो भी व्यक्तिके जीवनमे सफल हेबाक लेल रामके चरित्र अपना मोनमे बसाबऽ पड़तनि आओर ओहि मार्गदर्शन पर जे छै से चलऽ पड़तनि। एहिके संग हम अंतिम प्रश्न एकटा ई राखऽ चाहब जे अहूँ पढ़ाइ लिखाइ केलियै, तकरा बाद एक चूँकि एकटा गार्जियनके इच्छा ई रहै छै जे हुनकर बेटा डॉक्टर बननि, इंजीनियर बननि। आब जे छै से आबके जे समय छै ताहिमे शिक्षक पर मे जे छै से किनको गार्जियनके ओते जोर नहि रहै छनि। तखन अहाँके मोनमे की एहन विचार आयल छल जे अहाँ शिक्षक पर मे जे छै से जोर देलियै आओर शिक्षक बनलियै? देखियौ, सबसँ पहिल बात छै जे कोनो भी पद अपन गरिमासँ महान होइ छै। कोनो भी पद, आइ एते प्रधानमंत्री बनला, मोदी जी के किछु अलग व्यक्तित्व छनि, लाल बहादुर शास्त्री के किछु अलग व्यक्तित्व छनि, एते I S I P S बनला, ओहिमे किरण बेदी के किछु अलग व्यक्तित्व छनि। तऽ पद के महानता नहि होइ छै, ओहि पद पर बैसे वाला व्यक्ति के व्यक्तित्व के महानता होइ छै। अहाँ कोनो भी चीज के उठाइयो आ ओहिके सही तरीका से यदि करियो, यदि अहाँ अपन 100% दी, ओहिमे अहाँ जीबियो। आत्मविश्वास के मतलब की छै? आत्मविश्वास के मतलब छै कि यदि अहाँ के संगे, अहाँ के सामने 100 नंगी तलवार आबि जाय अहाँ के विरोध करे के लेल, कि तखनो अहाँ ओहि बात के सही मनबै जे कि अहाँ सत्य मानि रहल छी? अहाँ के सगा संबंधी छोड़ि देत अहाँ के, तैयो ओहि बात पर अहाँ अडिग रहबै कि जे बात के अहाँ सही मानि रहल छी ओ सही छै? अहाँके अपन माय बाप अहाँके संग छोड़ि देत, तैयो अहाँ ओहि बातके सही मानबै जे कि अहाँ प्रेरणा अपन हृदयमे नेने छियै? यदि एहि प्रकारके तेज और एहि प्रकारके ध्येय अहाँके अन्दरमे यऽ तऽ you can do the marvellous work. अहाँ समाजमे आश्चर्यजनक काज कऽ सकै छी। सबसँ पहिल बात छै जे अहाँ युवाके एहि तरहसँ जागरूक करियौ। देखियौ, कोनो भी पैशन खराब नहि होइ छै, बशर्ते छै जे अहाँ ईमानदार बनियौ। अहाँ ईमानदार बनियौ। सबसँ पहिने बात छै जे आइ जे गुरु शिष्य में जे संबंध छै ने, ओ अपनत्व के भावने खत्म भऽ गेलै। आइ अहाँ देखबै शिक्षक सब बेसी हड़ताले पर रहै छै, डॉक्टर हड़ताले पर रहै छै। किया डॉक्टर हड़ताल पर किया रहै छै? शिक्षक पैसे में, हाँ मानै छी जे एहिमे पाइ कम छै, रुपैआ कम छै, लेकिन आदर्श बहुत बड़का छै। बहुत बड़का बड़का इंजीनियर जे छै ने, जकर पैकेज 1 करोड़ रुपैआ छै, ओ अपन इंजीनियरिंग छोड़ि कऽ आ I S I P S बनि जाइ छै। I S I P S जे बनै छै ने, ओकरा जॉब कहले नहि जाइ छै, ओकरा कहल जाइ छै कैरियर। कैरियर के मतलब भेलै ढोए वाला, जे समाज के समस्या के ढोते, समाज के जागरूक करते, समाज के आगू बढ़ेते। तऽ सबसँ पहिल बात छै जे हमरा शिक्षक पैशन जे यऽ ने, ओ बहुत पसंद यऽ, चूँकि ओकर रीजन छै जे एहिमे अहाँ बच्चा के निर्माण करै छी। एहिमे अहाँ मैनेजमेंट के सबसँ बड़का गुरु छै अरिंदम चौधरी, ओ कहै छै बच्चे तो हीरे होते हैं, तराशने वाले चाहिए। एतऽ शिक्षक की कहै छै, कोनो बच्चा यदि नहि एलै तऽ ओकरा पीट देलकै, तोरा ई नहि आबै छौ, तोरा ओ नहि आबै छौ। देखियौ, कहै छै ने जब जागो तभी सवेरा। मानि लिअ कोनो भी बच्चा 7 पढ़लकै, 8 पढ़लकै, 9 पढ़लकै, ओकरा ठीकसँ कंटेंटके ज्ञान नहि देल गेलै आओर समाजमे ओ जागरूकता नहि छै कि अहाँ पढ़ि रहल छियै तऽ अहाँके देखने हमहूँ पढ़ि लेब, तऽ स्वाभाविक बात छै ओकरा कंटेंटके ज्ञान नहि हेतै। तऽ कहैके मतलब जखने अहाँ बुझलियै कि चलू एहि बच्चामे ललक छै, लेकिन ओकरा यदि अपनत्वके भाव लऽ कऽ यदि अहाँ सिखबैके कोशिश करबै तऽ अहाँके इंटरनल हैप्पीनेस भेटत। आओर अहाँ कोनो भी पैशनमे छी, सबसँ पहिल बात छै ईमानदारी। यदि अहाँमे ईमानदारी यऽ तऽ पक्का कहै छी कोनो भी पैशन अहाँके ओ अहाँके ऊंचाई पर शीर्ष तक लऽ जायत आओर समाजमे ओ स्थान दिलायत जेकि अहाँ कामना नहि करै छियै। बहुत सुंदर। आइ शिक्षक दिवस के अवसर पर में हमरा सबके संग एखन जे छै से त्रिपुरारी झा सर छलथि और हिनका संग हमसब विभिन्न मुद्दा पर में बातचीत केलहुँ। खास कऽ एकटा विद्यार्थी के अपना जीवन में की लक्ष्य बनेबाक चाही और एकटा शिक्षक के की अपन मर्यादा के कई प्रकार से पालन करबाक चाही, संग संग विद्यार्थी के कोन तरीका से सिखेबाक चाही जाहिसँ विद्यार्थी आगू लगातार आगू बढ़ि सकथि। और एहिके संग संग एकटा बहुत नीक संदेश देलथि जे सिर्फ विद्यार्थी और शिक्षके के नहि, एहि समाजके सेहो एकटा दायित्व होइ छै जाहिसँ ओहि समाजके जे बच्चा छै ओ कोना आगू बढ़तै ई हुनको ऊपर निर्भर करै छनि। एहिके संग हम आज्ञा लेब। एखन जागू मैथिल चैनल पर अपने सब एखन देख रहल छी, हम छी शिवम कुमार चौधरी। एहिके संग आज्ञा लऽ रहल छी। एकटा छोट छिन निवेदन करब जे अगर अहाँ सबके वीडियो नीक लागल हुए तऽ अधिक से अधिक शेयर कऽ ली और जे गोटे चैनल पर में नया छी हुनका से निवेदन करब जे चैनल के सब्सक्राइब कऽ ली और वीडियो के अधिक से अधिक शेयर करी आ संग संग अगर फेसबुक पेज पर अहाँ सब देख रहल छी तऽ फेसबुक पेज के सेहो फॉलो करी। जय मिथिला, जय मैथिली।